आइ हम फेर मधुश्रावणीके छठम दिनक कथा लऽ कऽ अयलहुँ हेँ। तऽ सुनू, 5टा देने छियै, ई छठम अछि। तऽ हमर चैनलपर सर्च करबै, सभ चीज अहाँके भेट जायत, सभ गीत, सभ विध, सभ कथा। तऽ जरूर किशोरी झा मैथिलके सर्च करबै एक बेर, तऽ सुनै जाइ जाउ। आ यदि नीक लागि जायत तऽ सब्सक्राइब कऽ देबै, घण्टीके निशानके दबा देबै आ लाइक आओर शेयर सेहो कऽ देबै। सभगोटा एखन सुनथिन। सुनू, सगर राजाक पत्नी रहथि शैव्या आ हुनकासँ असमंजस नामक पुत्र भेलखिन। दोसर पत्नी वैदर्भीसँ कोनो बच्चा नहि भेलनि। वैदर्भी महादेवक तपस्या केलनि तऽ 100 बरखक बाद एकटा लोथ जन्म लेलखिन। महादेव अयलाह आ लोथकेँ 60,000 खण्डमे काटि ओतेक तौलामे राखि झाँपि देलखिन। ई सभटा किछु दिनमे पुत्रक रूप लए लेलक। सगर राजाक सँ एम अश्वमेध यज्ञक इन्द्र बोधि भेलाह, कारण तखन सागर शतक्रतु इन्द्र भए जयताह। इन्द्र यज्ञक घोड़ाकेँ लए भागि गेलाह आ कपिलक आश्रममे बान्हि देलखिन। 60,000 पुत्र कपिलक पर दौड़लाह। ओ तपस्यालीन छलाह। आइ अपन क्रुद्ध आँखि खोलि सभकेँ जरा देलखिन। वैकुण्ठसँ गंगाकेँ अनबाक लेल असमंजस आइ, तकर बाद हुनकर पुत्र दिलीप आइ, तकर बाद तिनकर पुत्र अंशुमान तपस्या करैत करैत मरि गेलाह। अंशुमान नामक पुत्र भागीरथ तपस्यासँ विष्णु प्रसन्न भेलाह। आइ गंगाकेँ मृत्युलोक लए जयबाक अनुमति दए देलखिन। महादेव हिमालय पर जाय स्वर्गसँ विष्णु उतरैत गंगाकेँ अपन जटामे राखि सम्हारि लेलनि, मुदा जे आगू बढ़ली तऽ जतहु ऋषिक कुटी दलाह लागल। जोहू ऋषि गंगाकेँ पाबि गेलाह, मुदा आग्रह कयला पर ओ गंगाकेँ छोड़ि देलखिन आ तहियासँ गंगा हुनकर पुत्री जाह्नवीक रूपमे विख्यात भेलीह। आइ फेर अंतमे सगरक पुत्री लोकनि द्वारा घोड़ाक खोजमे खुनल ओहि खाधिमे खसली जे आब सागर कहाबय लागल। आइ एहि तरहसँ सागर पुत्र सभकेँ सद्गति भेटलनि। गौरीक जन्म। सतीक मृत्युक बाद महादेवकेँ विरक्ति भए गेलनि। तखन तारकासुर ब्रह्माकेँ प्रसन्न कए महादेवक पुत्रक अतिरिक्त ककरो आनसँ नहि मरबाक लए वर लेलनि। महादेवकेँ स्वर्गसँ भगा देलखिन। तखन महादेव लोकनि महामाया दुर्गाक आराधना कयलनि आ ओ हिमालयक घरमे जन्म लेलीह। ओ बड़ गोर नारि छलीह, से हुनकर नाम पड़लनि गौरी। नारद एलखिन, हिमालय ओहि ठाम अयलाह आ गौरी हाथ देलखिन। कहलखिन जे हिनकर विवाह महादेवसँ होइतनि। हिमालय गौरीकेँ 2टा सखीक संग महादेवक सेवामे पठा देलखिन। देवतागण कामदेवकेँ मित्रवश बसंत आ स्त्री रतिक संग ओतय पठेली। गौरी जखन पहुँचली तखन कामदेव बाण चलेलखिन। महादेव आँखि गौरीकेँ देखल। गौरी पूजा कयलनि। महादेव हुनका देखि उपमा देलखिन। मुख चन्द्रसन, आँखि कमलसन, भौं कामदेवक धनुषसन, ठोर पाकल तिलकोरसन, नाक सुग्गाक लोलसन, बोली कोइलीसन। मुदा तखने हुनका होश अयलनि। ओहि झाँकुरमे कामदेवकेँ देखलनि तऽ तेसर नेत्र क्रोधित भए खोलि देलनि तऽ ओ जरि गेलाह। रति मूर्छित भए गेली। रतिक विलाप देखि देवतागण अयलाह आ कहलनि जे तारकासुरक वध लेल ई सभटा रचल गेल। महादेव कहलनि जे रति समुद्रमे शम्बर दैत्य लग जाथि, कृष्णक पुत्र प्रद्युम्नसँ ओहि दैत्य उठा कए लए जायत। जखन प्रद्युम्न पैघ होयताह तखन ओ शम्बरकेँ मारि रतिकेँ ब्याहि द्वारका लए जयताह। वएह प्रद्युम्न कामदेव होयताह। ई छलए छठम दिनके कथा। बिनी सुनू आ फूल लोढ़ा लए जाइ जाउ।